बताब दोसरा के घर में जे कहियो खाइ छी तऽ जेना बुझाय बाप रे बाप जन्नत में छी स्वर्ग में आबि गेली ए हमर पुतोह कहाँ गेलियै देखै छ आब की भेलन की लथिन आब हाँ खाना जे बनेलियै हँ खा के देखलियै की छै खाना में कभी बड़ नीक हाँ तो बड़ नीक हमहूँ खेलियै हुनकर बेटो खेलकन सब खेलकै तऽ नहि मतलब बुढ़बा माल जाल नजर आबै केओ सानी लगा के दऽ दियौ हैं केहनो दालि है आ सब्जियो जे है जरल है नून से हैं कि जानि बुझि के हमरा दऽ दै छै कि बुढ़बा एनाहिते खा खा के मरि जाय जते कि दै छियै ने तते कि घिन आबै छै बुझलियै हमर छोटकी पुतोह देखियौ कते नीक बनल तऽ जाउ तऽ आँय? छोटकी किया नहि जाइ छै हँ रहै छी अहाँ खाय लए दियौ का हँ तऽ जाउ आँय? हमरा नहि रहै के ओकरा जब त्याग देलियै तऽ त्याग देलियै बुझलियै अब अहाँके लऽ कऽ छी हम पकड़ि बड़का कऽ बेटाके बन्है लऽ छियनि हँ बड़ ओ देबे नहि करतन एक साँझ देबे नहि करतन खाइ लए तऽ जेथिन कि से कहत ने कि कहू छोटका न पुतोहु कि एनाहिते तारीफ एनाहिते करै बुढ़वा छै। के करब तऽ बुढ़वा भागि जाय यहाँ पर लगल छै कि हँ तऽ ठीक छै तहन तहन राखि देथिन कथी लए खाइ छै राखि देथिन तैयो तऽ हुरै छै छीनिए लिअ ने हँ छीन लिअ ने आगे से खेबो करै छै आ घिनेबो मजबूरी। करै छै मजबूरी मजबूरी ओहो नहि खायब तऽ टन दऽ हँ तऽ मज जाइ चलि जाउ टन दऽ बता बता हिस्सा बखरा देथिन सबके दुनूके आ खेथिन एके गो भोकरि भोकरि कऽ ओएह खेनाइ हम सब खेलियै तऽ हमरा सबके बड़ नीक लागलै आ हिनकामे हम नून फेट देलियै आ कऽ देलियै आ छोड़ा खेलकै हन हँ तऽ खेलकै नहि ओ तऽ कुछ नहि कहलक की कहतै हँ किया की कहत एकर मतलब है पूरा चालबाजी केने छी हँ हैं? हिनका हम कहलियै ने नून मिला देलियै माटि मिलाइए मिला देने हैं। देलियै तैं हमरा तऽ दुआरे। सब खाय कहियो जहरो मिला दे हँ तऽ तहन एहन नहि तऽ रहतन ने तऽ कहियो नीक नहि हेतन बुझलक ने कहियो नीक नहि हेतन ये जिंदगी बुढ़बा जे गोसाइ है तऽ कनि अमल करियो कि गोसाइ किया है हँ किया कथी के अमल कथी के साथ नो सुधरे जोर कनि चिन्ह नीक दै छै निहर। ठीक हँ जोर चिन्ह के दै जोर छै चीज के जेतै तऽ बुढ़बा एना नहि दैयै तब तऽ मीठ मुर्गा पर मुर्गा बजाउ जे तऽ कहै छै से तहन छोटकी के रख हँ ठीक छै ने छोटकी तऽ बड़ नीक छने और तिलकोर छानि छानि कऽ खुएतन हेबे है ओहन हेबे है लेकिन बुढ़बा टेढ़ के नहि झाड़ू तऽ नहि तऽ- मारने रहो सब बिसरि गेली बुढ़ौरा रहितन कहिया बीतल बात के खोदै छी आँय? नहि झाँइ छोटकी चढ़ा बड़ नीक बुढ़बा छै के। ने छोटकी बड़ नीक छै आरती उतारियो आरती आरती उतारी। खेबो करत तऽ एम्हर तें अहाँ घिनेबो नीक छी तऽ करत। बड़ नीक छै दऽ दऽ रहल नहि छी हँ तऽ नहि देब आँय? कथी साथी देब नहि देब नहि देब। एगो हमही दै टा तऽ छी पड़बे कहलहुँ करत। तऽ बुझलियै दै तऽ पड़बे करत खाइतो ये बुढ़ौरा तकर बाद घिनेबो करैए दिन वएह नाटक राति वएह नाटक भोर वएह नाटक ई नाटक सब तंग परेशान भऽ गेल ओ बुढ़वा नटुआ है जो नाटक करे है हँ तऽ नटुआ आँय? से कमो नहि छी बुझलहुँ ने अहाँ से नीक नटुआ ये कैला हमरा जरे बहस कर छी हमरा ओनाहितो बीपी है हँ तऽ नहि नीक लागैए ने एतेक लाज होइए तऽ नहि खाउ छोड़ि दियौ जाउ उठि कऽ कोच दे हँ जाउ हम खेबे करब खेबे करब खायब किया खेने नहि? रहौं खायब किया नहि खायब किया बुढ़वा खाय चाहे मरे चाहे नहिए हँ तऽ खाय मरियो जायब तैयो हम हुलकियो नहि मारब थूको नहि फेकब हँ पड़ल नहि रहब फेकब। ने गुहा माल जाय माल जाय पड़ल रहब तैयो नहि देखब पानि बुझलहुँ चीखो ने नहि सेहो बजत रहत। हँ तऽ बाजब नहि बताउ। तऽ नहि सेहो ओ खा- आइयो खाय छहक एक बात कहू माल जाल बुकरे छै नहीं, बैठ, कम से कम पानि मानि दऽ सकै बस छै बस की एगो बात कहू इएह खेनाइ अहूँ खेने रहियै देखलियै हाँ? नहा धो कऽ अनलियै भैंस के से देखलियै हाँ। सीधे बुझै छी पानि नहि देलकै आसानी नहि देलकै नहेला धोला से हेतै हैं नहेला धोला से तऽ गोबर अथी सब जे छै उठा रे लेतै। बड़का भैंस तऽ हैया बैठल जे सानी लगा देने हो आ केहन मारी बनल कोना केहन सानी बनल कोन से कोनो पता नहि पहिले कथी भऽ गेलै खाना खेली हँ खाना तऽ खाए के पूरा जहरे नून देने है जल्दी मिला देलियै नून के डिब्बा उझिल देलियै भात रतका होगी कहिया के नून के बनाओल डिब्बा उझिल देलियै तोर दुश्मन छै ई हाँ दुश्मन दुश्मन से छै हैं? तोरा अभी तऽ तेहन तेहन गाड़ी देलको से हम की कहियौ तोरा ई छै हे ई छै हे तेहने एकरा 20 बेर के कहलियै जे खाना दऽ दही खेलके तैयो नहि खेलके तैयो तऽ तऽ बैस के चौथर के बात करता रे हम ही बोले लिए हम यह खराब खाना छलै तब बोले लिए चली हौ जे बनै छै ने से खा हाँ। जे छै ने बकरी हाँ जकाँ एखन बेनिया छोटकी ने के बड़ तारीफ वएह कऽ करी रहल छै पड़तै। छोटकी तिलकोर गते दे चाहे नहीं दे बोलबा ओनाहिते रह किया ना नहि नीक लगै छै घरके अन्न नहि नीक लगै छै ने हम से करतो हन आ कहिया तू कहलक कहिया कहलक जे हमर जे छै पुतोहु बढ़िया बनबैया इएह बात पर जे बहू के समझेती कि बुढ़वा जे कहे कि किया उठा नहीं लिअ लाठी आ हमरा डंगा दिअ देखा शांत रहू ने। हम देखबै चलि जा बात चलि जा चलि जा दोसर पुतोहु में खा ले हाँ रे जाही पड़ते चलि जा, चलि जा। जाही पड़ते एनाहिते छाँटि देत तो अहाँके तू ही सब को चली आज सोचे हमरा सॉस तऽ दबो नहि करबै बना चली ने छोड़ि दियौ हमरा साफ पता चल रहला तू दुनू सिखा के जा हमरा भगवे के पला बहू हम इएह बात। हैं तऽ बहू साथे सिखाबो जे निकालबो तऽ तोरा साथे सिखाबो। अरे बाप कोई क्यों नहीं? संजोग से मैं नहीं हो रे, नहीं तो ओकरो तू गंजन पर आई गंजन बुढ़वा के नीक नहीं हेतै, बुढ़वा के पिलुआ फड़तै। अच्छा, जते पिलुआ कि तऽ बुढ़वा, जते कि बुढ़वा नचा रहल मोन छै, बुझे तते के के पिलुआ जेना फड़तै। करबै तऽ पिलुआ तऽ बच्चा अहाँके ठीक तो तोरा छोड़ दे, खेल के तैयो नहीं खेल के तैयो। हमरा कथी लेना जेबे देना? करब, जेबे करब। माल सोचि ले। माल सोचि के देख। माल के देख। लगा सानी में धऽ दी चाहे जइमे।